आइ बड़ा प्रसन्नताके दिन अइ जे मिथिला पेन्टिंग जेकि मधुबनीमे ओपन आर्ट गैलरी, जेकि आइ विश्व कीर्तिमानके रूपमे अहाँ सबके जानकारीमे हैत, ई वर्ल्ड रिकॉर्ड बना लेलक हँ। एकर जे फॉर्मल सेलिब्रेशन छै, 27 सेप्टेम्बरके छै। ई कीर्तिमान अपने आपमे एक इतिहास रचऽवला कीर्तिमान अइ आओर एहि कीर्तिमान बनाबऽके लेल जे असली हकदार छथि, ओ रेलवे छथि, क्राफ्टवला समूह जे छथि ओहिठुनका मधुबनीके से छथि आओर जे स्थानीय कलाकार छथि, आइ हुनकर सबके ई देन छनि, जाहिके कारण आइ हम सब आदमी, मिथिलाके जतेक आदमी छी, बिहारके जतेक आदमी छी, सबके गर्वके विषय अइ जे मिथिला painting golden book of world रिकॉर्डमे आइ रिकॉर्ड दर्ज करऽ जा रहल अछि। ई छोट बात नहि छै। एना मिथिलाक पेन्टिंग अपने आपमे जग जाहिर छै, कोनो नया बात नहि छै, मगर जे मधुबनीके लोकसभ, जे मधुबनी रेलवे स्टेशनके जे सब हे दृष्टिकोणसँ देखै छलैए, आइ क्राफ्टवला समूह, रेलवेके जे प्रयास, इनकरेजमेंट केलखिन, प्रोत्साहन केलखिन आओर स्थानीय कलाकार जाहि रूपसँ अपन लगनके साथमे अपन श्रमदान कऽ कऽ, समय निकालि कऽ आइ एकटा मधुबनीके एहन सजावट सब बनेलथि है ओहि स्टेशनके, ई अपने आपमे बहुत बड़का गर्वके विषय अछि। खाली मिथिलाके लोकके लेल नहि, हमरा सबके लेल नहि, पूरा बिहार आओर हिन्दुस्तानके लेल। बहुत सब आदमीके एहिके माध्यमसँ हम धन्यवाद कहब जे आइ अहाँ सब मिलकऽ ई गौरवान्वित हमरा सबके केलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। एवन मार्केट रिसर्च एवं Bamdev yoga science and research centre.